सर छोड़ दियो ना आब हम बच्चा चोरी अब नहीं करेगी मतलब कब हम कितना समझ बच्चा चोरी गेली हम समझ गेली जे अब गलती तो भेल। हम अखन तक वैसे भी फौज है सर के थाना बच्चा को हवाले करेंगे तुमको तब पता चलेगा एकरा अखन तक बेसी कहाँ कैलिए 40 टा बच्चा बताओ बताओ इसका गेंग इसका मतलब है 40 टा बच्चा अब सब गेंग पकड़ा जाएगा चलो तो सुना छन 40 गो मौगी के कोई के सुन गई औरत चुराने से क्या फायदा होता है लक्ष्मी छियै क्या कर दिया तू लोग? हमर बॉस हमरा पाइ दै छै अच्छा आप बॉस को बुलाते हैं उसके बाद बांस करते हैं हमर बॉस किडनी फेफड़ा निकाल के बेचलक बताओ तो बताओ तो बच्चा चोरी करता है ए, ए, रुको रुको कितना चोरी किया होगा अखन तक लेना एकटा बच्चा तऽ दूर के बात छै एकटा सियानो नहि नजर अबै छै हँ एनामे तऽ हमर जतरे नहि बनतै पता नहि ककर मुँह देख के उठलियै यऽ भोरे भोरे जे आइ जतरे नहि बनि रहल छै काल तीनटा एते बड़ बड़ बच्चा भेटल रहै बाप रे बाप तीनूके तीनटा चॉकलेट देलियै आ पाछा पाछा लगेने अपना अड्डा तक पहुँच गेलियै कालके दिन कते सुन्दर रहै हमरा लेल लेकिन आइके दिन केहन खराब भऽ गेलै से नहि जान अरे तोरी के बुझाइ छी आइ देरे सही लेकिन हमर जतरा नीक जकाँ बनलै बौआ बौआ बिस्कुट खायब ई लिअ सुनू ने मम्मी लग चलू ने मम्मी लग कखन जेबै बाध देखै लए हमरा बाप रे, लेट हो गेलै कतेक काम लेट पर, भऽ गेलै यौ हाँ काकी का बौआ कथी भेल अहीँके खोजै छलहुँ बुझलियै कोन काम छलै अभी काम करे जाइ छलै लेट भऽ गेलै बोलू ना यौ बौआ काम करऽ तऽ जेबे करब लेकिन बच्चा चोरके कते हल्ला छै से पता यऽ तब पता तो है कि वो बाहर में अपना बिहार में कहाँ है वो तो दिल्ली बॉम्बे में है बच्चा चोर के ताकि बिहारोमे घुसि गेल छै अहाँके पते नहि यऽ देखै छियै सियानो के उठा कऽ लऽ जाइ है अहाँ बच्चा लए तो झोंकै तो मालूम है तो दिल्ली में देखे छियै बॉम्बे सब में देखे छियै कि सियानो के चोरी कऽ ले है अपने गाँव के बगल में जे छै ने चरौत गाँव नहि है चरत हाँ वएह में देखै छियै चोरा लेलकै हन तो ई हल्ला हम कहाँ सुनै छियै काकी अहाँ ने अहूँ के जे भतीजा है भतीजा भतीजी सब छोटे हाँ, छोटे हाँ, सब है छोटका ना छोटका, हाँ। हाँ सबके की कहै छै सम्हारि कऽ राखब नहि तऽ धिया पुता रोड पर चलि जाइ है काकी तऽ ई खेलै तऽ लए हमरा बात में की की देखेबे करै छै हम काम में लागल अभियो कामे पर जाइ छलियै तऽ घरे आब के केना रखे तऽ देखे पड़तै आब कहै हाँ पड़तै देखभाल करबै बुझलियै नहि तऽ एकटा सच में बच्चा आ लए गेलै लोक चोरत में अहाँके की बुझाइया झूठे हम कहै छी से कहू ने पहिले तब तऽ जाके हम कहबै भाभी सबके कहबै कि बच्चा सबके रखे लेल ठीक से वएह ने एगो बच्चा ले लोग गंगा कमला जाइ छै नहाय लए जे हमरा केना कऽ बच्चा हुए से पहिले कहू आ भेल बच्चा लोकके ओ कहिया लऽ अहाँ जाइ छै सुनलियै यौ काल्हि परसू में देखै छियै पूरा हल्ला भेल रहै नहि सुनलियै अहाँ कतऽ छलियै गाँवमे नहि रहै छियै अरे की का हम तऽ काम पर आँय? काकी रहै छियै तऽ हमरा की मालूम है गाँव में की होय नहीं होय काम से छुट्टी रहे रहबे हमरा नहि अपने करे घर में देखै छियै धिया पुता सब छै हाँ, तऽ आ अहाँ अपन सबके धिया-पुता, सम्हारि कऽ पोता-पोती के राखै छी रखब जे की सरिया के। कहू राति कऽ जागि जागि कऽ सुतै छी जे के कहलक अगर केवाड़ी खुजल रहै छै लोक बाथरूमे जाइ छै कतबो अथी गेट लागल रहै छै ओहन ओहन के कोन विश्वास हाँ कतऽ से की तब करतै तऽ नहि ध्यान से करतै से रखब हैं? पोता पोती के ठीक से रखब बुझलियै जे हम तऽ रखै छियै लेकिन अहूँ सब राखब आ गाँव घरमे ओहो लोक सबके जाइ छियै कहबै दू जे चारि बच्चा गो सबके हाँ दू चारि गो लोक के हाँ कहियो जे नहि देबै बुझने हेतै हाँ ओ ओकरो अपना सबके बच्चा कहि के देबै सम्हारि कऽ ई राखतै तऽ नहि तऽ बहुत बच्चा जुलुम जे वाला काम हो जेतै सुनू ने बच्चा जे हाथ से चलि जेतै तऽ दोबारा बच्चा होइमे कते अथी होइ छै कहाँ से बुझै कहाँ छियै दोबारा मिलतै आँय आ उ सब बच्चा चोरी उ वएह तऽ बेच ने दे है हूँ जाके विदेश सप्लाई कऽ दे है ई सब वएह बच्चा ने चोरी करे है किडनी उडनी बेच लेतै अपन अथी कऽ लेतै पैसा कमेतै आ जे जन्म देने है जे माय बाप छै ओकरा कते कष्ट भेल छै वएह तऽ। से कहू पहिले जे जन्मे नहि दै छै ओ कष्ट की बुझतै आ जे जन्म दै छै बच्चाके ओ कष्ट बुझै छै जे केना कऽ एकटा बच्चा पैदा होइ छै ठीक है आँय? काकी तऽ हम कनि धरफड़ में छी जे लेट होए काम के तऽ हम जाइ छी कनि तऽ ठीक छै जाउ हम आ कहि हमहूँ देबै हम जाइ अपन छी भतीजा सबके तब हम कहीं बाहरे नहि निकले देबै वएह ने बहिन गाँव या ओतौ फोन कऽ देबै जे बच्चा के अरे जहाँ सम्हारि जहाँ कऽ अपन रखै आदमी लए। सब तर कऽ देबै बुझलियै अगल बगल सबके अथी चेता देबै ई कहाँ से इहो हल्ला बाप चलि रे, एलै ई तऽ की बड़का एलै जुलुम नहि हो एलै जेतै हमरा काकी। तऽ कुछ नहि ठीक है फुराइए काकी, हम जाइ बुझलियै छी, कनि ने लेट जे होय गाम घर में कोन हवा चलि ठीक गेलै काकी। हन केहन सुन्दर लोक चैन से रहै छलै कोन जमाना आबि गेलै केना कऽ लोक बाल बच्चाके इसकुलो भेजतै आँय जेने जाइ छै तेने ई बच्चा चोरके हल्ला छै जेकर बाल बच्चाके लऽ जाइत हेतै कनिया। ओकरा पर की बीतैत हेतै हँ बाबू बौआ गेलै सवेरे स्कूल हँ बौआ तऽ चलि गेलै इसकुल केकरो साथ लगेली कोन हेतै गेलै अकेले नहि से तऽ गेलै हन असगरे असगरे गेलै हन बाप रे। आब बच्चाके अपने से लऽ जाय पड़तै लऽ आबय पड़तै स्कूल हँ से सौंसे गाँव हल्ला भऽ गेल है से तऽ ठीके कहै हैं छथिन चलो तो बाबू। गाँव में सुनलियै हन कि बच्चा एगो जे है से उठा लेलकै हन स्कूल से आबै छलै आ रास्ते में जे चॉकलेट देलकै आ उठा लेलकै ताहि पर ध्यान रखे पड़तै आब आ एगो दर दुनिया में पोता है हमरो माय फोन कयने छलै हमर बहिनो फोन कयने छलै कहलकै दाइ गे बौआ पर ध्यान देने रहिहे ओकरो गाँवमे लऽ गेलै हन बच्चा सबके उठा कऽ बच्चा तऽ बच्चा कहाँ दिन सियानो के नहि सियानो के उठा ले है आब कोन जड़ी सुहा दे नहीं सुहा दे पता नहीं चले है आब बच्चो सब ओकरा साथ धऽ ले है आ एगो कनबो न करे है रस्तो पेरा में जे लोको बुझते गाँव वाला भाई कौन है किया पकड़ते ओकरा लेकिन कनबो न केना करे कानतै बच्चा के तो कह दै छै कथी कहाँ दिन तो बच्चा केना कानतै आँय तऽ वएह बात अपना मति में रहै छै लोक तब ने चिल्लाइ छै हकरै छै हल्ला करै छै आ काने काने सौंसे गाँव मोहल्ला भेल जाय धीरे धीरे अपना अपना बच्चा के सबके हल्ला कऽ देलकै लोक अपना बच्चा के चेत के रख आ होशियारी से अंगनो से निकले है तो एगो गार्जियन रहे साथ में एगो बच्चा के पोसै में लोक के जे हाल होइ छै से जे बाल बच्चा पोसै छै उएह जानै छै आ की जाना गेलियै ई कतऽसँ ई जंगली आदमी सब आबि कऽ बाल बच्चाके उठा कऽ लऽ जाइ छै अब समझ नहीं पता नहीं अब केना ई सब चोरबे है की सुनथिन करे ना बाबू। किडनी बेच ले कि की कले है कि बेच ले है बच्चा के पता नहीं चले है कहाँ दिन किडनी बेच लै छै आँखि निकालि लै छै जते ओकर पाठ पुर्जा होइ छै से निकालि कऽ बेच लै छै अब बताओ ऐसे ओकरा की फायदा मिले दोसर के तरपावे है बन ककरो बाल बच्चा चोरे कते कनपैत होते उ कल्पना पड़ते नहीं ओकरा की जाने जे चोरबै है तकरा के भगवान ओकरा तऽ पड़बे करतै ओकरा तऽ कोढ़ी कुट फुटि जेतै जे बच्चा चोरबै है तकरा कहलियनि बाबू एक रति अपने से जाकऽ लऽ अयथिन बौआ के छुट्टी बेर में हाँ से अपने से लऽ आबै छै लेकिन काल्हि से अपनो ध्यान रखबै अगर हम कहीं लेट सेट नहि, भऽ नहि, जाए हम अपना बच्चा अपनो के- से पहुंचा देल करबै हम अपना बच्चा के आब हम नहि छोड़बै हम हाँ लऽ कऽ अकेले जइबै, छोड़ही लऽ के नहि कऽ कखनो ठीक छै ठीक है बाबूजी। बनाउ कहलियनि ना। खा लेथिन ने अच्छा ठीक छै आबै छी पैर हाथ धोने ठीक छै आथिन निकालै छी फोन करऽ पड़तै हेलो हाँ उस्ताद अरे एगो छोटा सा बच्चा मिला है यहाँ हाँ हाँ कहाँ लेके आए सुनो ना गाड़ी लेके आओ ना गाड़ी में रखेंगे निकल जाएंगे इधर आओ इधर आओ अरे बच्चा बड़ा चंचल है इधर उधर कर रहा है कहीं कने रोएगा तो पकड़ लेगा लोग हमको जल्दी से गाड़ी लेकर के आओ रोड के कात में बैठल है बच्चा लेके ठीक है ठीक है जल्दी आओ चलो देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती ओ मेरे देश की धरती जुलुम हो जाते हैं जाइ छै छोड़ा घरे पर ए हाँ काका की कथी की तोरा मन में से बता पहिले की मन में रहते से तू बता की हो मन में तोरा आइ 5 साल भऽ गेलो पैसा के ने सूद बिया देने तू सब बंद कऽ देली सूद दै छली तऽ बुझि महीने महीने सूद दै छै तऽ कोनो दिक्कत नहि हो तऽ पैसा हो जाइ छलै तऽ सूद दे दै छलै पैसा नहि हो रहल है तऽ नहि देली आब ई बता कते दिन भऽ गेलो तोरा जे है से बाबू के अथी बरखी केला तऽ कोनो हैं? अथी शौक से रखने छी कि मजबूरिये में रखने छी पैसा अरे नहीं हो मजबूरी पावे में ना। रखने छी तऽ कम से कम तऽ ब्यादो तऽ दीही तब ने मजबूरी बुझबै तऽ ब्याज हम दे सोचलियै कि एके बेर हम दे देबै दुनू एके बेर जोड़ी। पेड़ है जे तोड़ि के दऽ देबही कतौ आब हम आब हम कथी करियै हमरा नहि होइए जोगाड़ नहि होय तऽ हम की करियौ अरे बा आ तू तऽ सूद पर सूद लेने जाइ छै तऽ कहाँ से सते हो है तऽ तोरा फेर इएह 5 रुपये से 10 रुपये कऽ देलू अरे 5 10 रुपया 12 रुपया भऽ जेतौ तू पैसा देबही की करबी से पहिले बोल पहिले 5 साल भऽ गेलो तऽ हम ने माने सूद के सूद जोड़ रहल छै तऽ कहाँ से हमरा सते तू नहि देबही ने बुझि गेलही तोहर घरारी जे हौ ओकरा हम जोति लेबो हाँ तऽ ओहे पर तऽ तोरा हक हौ ओहे पर सुन ले नाच जे करही तऽ देखै छी नाच कथी डंडा करै छियै? बहुते दिन भऽ गेलो हमरा बहुत बेईमानी लगेबै कर ना रहल के बस हे, सीधे थोड़ा फुटानी ये निकाल देबो बहुत- खनिए हमरा बुझि गेलही जमीन ने? पर लागल छै ना अरे तऽ पाइ नहि जमीन लेबो चल लिख जमीन चल कथी कथी लिख देबो हम नहि लिखे वाला छियो जमीन लिख बाप रे जानै छी कि नहि 20000 के भऽ गेलो 20,000 के तू 5 लाख 60000 भऽ गेलो 60000 कऽ दे हैं सूद के सूद ले रहल छै कहाँ से हम अरे आब सते जमीन कते के हु 20000 से कट्ठा खोलि लेतौ हम ओतने तो माफ कऽ देबो हमरा नहि हमरा ओते नहि सिखाब जमीन बेच दै छियै अरे हमर नाम कारण देखी स्थिर से कहै छी बात तू बुझल कर सब टोटल सूद मुड़ी जोड़ के जैसे 60 65 हजार रुपया भऽ जाओ आ उ कते के हु कट्ठा मुश्किल से 20 से 25 हजार के कट्ठा हु जमीन हाँ, तोहर तऽ बुझि हम- गेलही हम तोरा उएह में छोड़ि देबो एक एक उएह लिख दे चल सही बा। में तोरा हम जमीन माने कि तोरा जैसन बेईमान कर्ज दै वाला कोई नहीं समझला आब देख ले सच्चा कहै छौ बस सच्चाई कहै छौ तऽ हमरा बुरा लगे हौ कथी बुरा हैं? नहीं लगते हो तू की पाइ नहि देबही तू तू सूद के की सूद सूद- सूद हाँ, के सूद- सूद ले रहल छ अखनी हम एते सस्ता में तोरा हम कहि रहल छौ कि तू हमरा जमीन लिख दे की दिक्कत हो रे तोरा रे तोरा जमीन के कमी है हैं? अरे से गरीबे दुखिया के तऽ हमरा जमीन कमी नहि है तऽ लिखा। हम पाइ बाँटने घुरिए लोक के हम हाँ, तऽ दान देबा, देने घुरिए देबा। देबो कहिया देबो जमीन तू लिख हमरा दै जमीन छै। लिख चल नहीं लिखबा चल, जे केवाला कहलियै लगा। कहलियै। चल, कथी के काल्हि वाला खुना आबै छियौ। कथी नहि हमरा तऽ कोई अखनी- नहीं तऽ कथी बुझि लेलु देख ले। बाप हमर मरि गेलै तब ना तऽ तू हमरा पाइ देबे के नहि देबे 5 साल कनी मनी दिन भेलो रे 5 साल हो गेल हम देब धीरे चल, हमरा धीरे चल। देना हम उड़ेबो, चल। चल, हमरा जमीन लिख। दंता चल। लगाबे के अथी करे चल चल सीधा चल चल फेर कहै छै ना देख हम आइ काल्हि की हो रे जाइ छी 10 गो लोग के जो कहै के कथी हो बेईमानी करबो गधा कहीं के खराब कर नहीं दे। कुछ कली तकरा दे दिमाग बुढ़वा के समझ दिमाग लेलू, सठिया जमीन गेलौ लिख तू देबा। की करबी तू देबही कि नहीं हाँ देबही देबा पैसा तोरा पैसा नहीं चल हमरा जमीन हाँ एक साल में देबा चल हमरा चल के वाला लके आ हाँ चल तो हमरा सीख पहले लेबो। एना हम जमीन केना लिख देबो चल लके आ जमीन 20,000 के हो 20,000 के है 60 65,000 रुपया भेलो हमर ने तो 60 पर 1 लाख के बिकते 1 लाख बिकतो चल 10,000 ऊपर से देबो चल लिख दे। नहीं 10,000 ऊपर हम से देबो, बेच के देबो जमीन हम बेच के देबो कह दे छोरा के वाला लके आ आई फेर तो कहै नहीं छौ ना आई तो नहीं छोड़ जमीन हम बेच के देबो तऽ देबो बेच के देबो तो हमरे लिख हाँ देबो एक हमरे महीना में हम जाइ छौ जमीन बेचे तब देबो तोरा लिख दे छौ फोकट में हो ये 20,000 में तू लिखवा लेबा तू हमरा काल खुना के हाँ, वाला बेच- लके। हाँ, बेच के, चल, हाँ, आ जा। नहीं तो ई लगेबो ना के ए, अब सीधे झिकने लगतो बुढ़बा के समझ लेलू कोर्ट हमरा तक, बुझ जाइ छौ गेली? मुखिया सरपंच सब जो कहिगन जे कर बेईमानमा लके आ कहीं के वाला काल्हि से जाइ छियै कहै लए दही नहि, नहि, हम दूध बौआ आनलियै हम ध्यान दै छी टेंशन नहि लिअ बतियाइ छै ककरा ठीक से छै, राख, बतियाइ राख। छै कनिया बैठते ने दीदी एम्हर आउ ने बिरयानीमे लोक नहि बैसै छै बैठते कहथिन ठीक छियै की ठीक रहबै ये देखै नहि छथिन चारू बगल जे ई बच्चाके हल्ला सुनै छियै से जी एतबी गो रहै बुझलक ओ तऽ हल्ला सौंसे से देखै छियै सुनै छियै जे एगो जड़ी सुंघा दै छै आ बच्चाके ओकर पीछे पीछे चलि जाइ छै सियानोके लऽ कऽ भागि जाइ छै बच्चाके तऽ बात छोड़ू ओएह बुझलियै ने ने जी डरायल लकर रहैए, सुंघा ओ बुझलखिन। कथी रखने है की जाने है नहि जाने है आ की नहि पता कतौ से अबै छै कोन देश दुनिया के लोक ओएह अबै ने। छै, नहि अबै छै एते दिन एहि सब लोक- पर नहि सरकार बोहा पोता के नजर खुलै छै आँय? आ सुन जे ना एना एना कनिया, जे देश में लोक के जान लऽ एते रहल दिन छै लोक से। बम्बई दिल्ली में सुनै छलै जे ई चीज एना होइ छै आब तऽ लोक गाँव घर में सुनि रहल छै ओएह ने कहै आँय हमरा अपने हे अथी टा के जी भेल रहैया धिया पुता के हरदम पकड़ि पकड़ि कऽ रखैत रहै लेकिन कते पकड़ि कऽ रखबै 24 वएह ने। घंटा लोक काजो देखतै कि आँय? बाले बच्चा के धैने रहतै वएह ने एतबे पर थोड़ी आँखि के रहै मटक होइ छै छै कहाँ दिन बाल बच्चा के गायब कऽ दै छै ओतनी नहि सुतल रहै छै तऽ राति कऽ से बच्चा के उठा लै छै आब कहू वएह असगर ने। जनाना के देखै छै मर्दाना के देखै छै तऽ ओकरा माता के लऽ कऽ भागि जाइ छै बाप रे कोन दुनिया छै कोन भगवान ई लीला कऽ देलखिन किया नहि गेलियै भगवान दिमाग थोड़ी खराब करलकै, भेल ई छै बोह तऽ पोता लोक सब करै छै एना एना आ ई सरकार की जाने गेलै बैठ कऽ सारा दुआ कोनो चीज जे करे तऽ भगवाने ने मरै छै, मरि दै की छथिन करै तहन ने लोक करे है से कहू ने पहिले ओ अपन पैसा कमाइ छै किडनी बेचै है दुनिया बेचै छै आ लोकके की कहै छै बच्चा जाइ छै ओएह लए हमर आँय? माय फोन केने छलै बहिन फोन करै छै हमर भौजाइ फोन करैत रहै छै हमर दीदी फोन करैत रहै छै गे एगो लऽ दऽ हमरो कऽ एगो यहाँ बेटा सब छौ कहै तोरा छै एगो बेटा छौ तोरा ध्यान देने रही एगो बच्चा लए लोग गंगा कमला जाइ छै नहाय लए जे केना कऽ अपना कोखिसँ भगवान फायदा देत ओहे आँय केहनो रहै छै ने तऽ अपन अपन रहै छै से पहिले कहू सही बात आँय एकटा बच्चा लोक पैदा करै छै कते लोकके दर्द होइ छै कते की होइ छै आ ई देखियौ जे कहै छै जे नहि ओकरा दर्द होइ छै नहि कुछो नहि अपन उठा पुठा कऽ ओकरा लऽ कऽ की भागि जाइ हेतै छै से कहथिन दोसर के बाल बच्चा के ओएह दोसर ने। के दया लागै छै आँय? लऽ जाइ छै अपन रुपैआ कमाइ छै ई ओकरा तऽ कनिया अहाँ ठीके कहलियै दुष्टपाना से तऽ देखै छियै गाँव घरमे लोक ई सब की कऽ दै छै आ ओ तऽ अपन नामे कमायल छै से कहू की लए आयल पहिले छलखिन? आयल छलियै एहि दुआरे बुझलियै जे दूध आनलियै तऽ बौआ हमर 5 किलो दूध उठा कऽ छाया छियै बुझलियै तऽ 5 किलो दूध उठा कऽ आनलकै आ दही अनबे नहि केलकै जा तऽ दही जे रहतै तहन ने ओहि जमेबै। जमेबै दही अथीके दूधके तब ने दही बनतै आ से की कहै छै नहि छै बड़कियो जे काकी अङ्गना गेल छलियै ओ बुढ़ियाके पुछलियै तऽ कहलकै जे नहि यऽ आ तब अहाँ लगमे तहन एलहुँ हन की कहै छै आ दूध बर्बाद भऽ ये जेतै दीदी कनिए पहिले अगर अइतियै रहए तऽ रखनही रहियै ई तऽ बुझिते छथिन एते ने एते ओरिया कऽ सब चीज हम रखै छी केकरा अंगना हरदम जेबै ओते फुर्सत यऽ ओ तऽ हेबे हँ, करै आ दिन समय खराब छै तऽ ओहि दुआरे हम अपने सब चीज ओरिया कऽ धरै छी कि केनिये पहिले अयथिन रहए तऽ दऽ दितियनि रहए बुझलखिन देखियौ आब अहूँ लगमे नहि हेतै ई बाबू की खेलखिन कहै ने छी, आँय? तऽ मांग केलखिन तऽ एते रखने रही तऽ पोछि पाछि कऽ दऽ देलियै कहलियै बुझल जेतै हँ तऽ जाइ छी आब अहूँ लगमे नहिए भेल आ हम दूध उबालि कऽ राखि देने छियै औंट देने छियै बुझलियै आब ओ सेरा जे जेतै तऽ ओहिमे नहि, तऽ नहि, दिअ देखथिन। पड़तै ने बुझलियै बेलगाँव वाली काकी के अंगना मे हँ हेतै तऽ जाइ छी से आते हैं हमें तरपाते हैं वो चिट्ठी ए सुनो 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 कहाँ जा रही हो अरे उम्हर जाइ छी घरे ये बच्चा किसका है हमर छी लगे तो नहीं है कि बिस्कुट अहाँके किनै बच्चा लए है। गेल छलियै तो बच्चा अहाँके छल तऽ नॉर्मल होके चलती अहाँ जेना चोर चुहार टाइप के भागली है उमर कुत्ता छलै ने ताहि दुआरे दौड़ै छलियै वेशभूषा से तो नहीं लग रहा है कुत्ता छलैया ताहि दुआरे हम जाइ छी ए, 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 इधर इधर सुनो ए। हमको डॉट लग रहा है चलो फिर मेरे साथ आओ। जा कहाँ जइए? देखिए हम हमर फौज हैं, बच्चा वैसे छी। भी हम सख्त कानून में रहते हैं, ठीक है? प्रेम से कह रहे हैं, चलो पहले। उसके बाद देखियौ बच्चा कनबो नहीं करै छै, हमर बच्चा। नहीं रोता है ना, हम पूछताछ कुछ करेंगे आपसे, अगर उसमें सही हो गया तो हम जाने देंगे। आओ, चलो चलो चलो। कथी पूछताछ करबै? हमर घर उटोल में छै, वएह जाइ छियै। लेकिन इसी इसी गांव में तो मेरा घर है, तो आपको तो हम कभी नहीं देखे हैं। हम मानते हैं कि अभी एक साल पर हम घर जा रहे हैं, लेकिन आपको तो कभी हम देखे नहीं। क्या नाम है? दू हमर लेट। ए, ए, ठीक बोल रहे हैं जैसे वैसे करो, चलो। वैसे भी हमको मम्मी फोन किया हुआ था कि बिहार में जो है बच्चा चोर बहुत चल रहा है। हमको तो डर लग रहा है कि आप बच्चा चोर है। चलो, वैसे भी बच्चा चोर का बहुत हल्ला है। आओ। छोड़ दियौ ना हमरा, जा दियौ। छोड़ लेट हो। छोड़ देंगे, आओ ना, पहले पूछताछ करेंगे, कुछ देखेंगे, आइडेंटिटी कार्ड प्रूफ देखेंगे आपको। वैसे ही बच्चा का मैच नहीं हो रहा है तुमसे, तुम्हारा पहरावा रहा कुछ है, बच्चा का कुछ और है। आओ। कहलियै कि जब बुझे गेलियै तऽ बुझे गेलिए? मतलब मतलब बच्चा चोर हो? ना, ई घर छियै ने हमर। घर पे भी चलेंगे, पहले तो गांव में हम कुछ आदमी से पूछ लेते हैं कि आप आपका बच्चा है या नहीं, आप इस गांव के है या नहीं। पहले चलो, अगर गलत में ठहर ठहर गई तो फिर जानते हो क्या करेंगे। छोड़ दियौ ना, हम घरे चलो। घरे जायब। फिर लगाएंगे डंडा। आ? आ? बच्चा चोर का वैसे भी हला है, आ हमको लगता है कि तू बच्चा ही चोर है। छोड़ चलो। दियौ ना हमरा। नहीं छोड़ेंगे, आओ आओ। हमर बच्चा फिर छी। देखो ये नौटंकी करोगे हम मेरे साथ? ई हमर बच्चा छी तै ने नहि करी। आतंकवाद को तो हम धूल चटा देते हैं, कहाँ कहाँ गोली मारते हैं सब पता ही नहीं। अब वहीं कहियो दोसर के बच्चा रहती तऽ हमरा हमरा कोरा में कनितियै नहि। नहीं, कुछ खिला रही हो बच्चा को, अच्छा लग रहा होगा। चल चल आओ। बच्चा चोर, बच्चा चोर, बच्चा चोर। ए, ए ए, की बाप रे भेलै? बाप। अरे सुनली हन कि जे से बच्चा चोर पकड़ायल है। कतऽ? अरे मेरे गांव में। पकड़ा गेलै? हाँ। देखियौ। ओते जाइ छी उधार फड़ायल। अच्छा, ताहि दुआरे एते हकमै हाँ छथिन। हाँ, दौड़ले जाइ छी देखे ला, केकर बच्चा चोरी भेलै नहि भेलै, कनि देखिए जाके आगे। बाप रे बाप, एहि गाम में कोन हल्ला उठा देने छै, किछु नहि फुराइया। बच्चा के तऽ लोक केना केना के लोक रखतै, किछु नहि फुराइया, हरदम ओतबे पर अरे ध्यान हल्ला के रहैया। नहीं, रियल बात पकड़ेले हन, रियल में पकड़ेले हन, पकड़ के रखने है। पकड़ा गेलै ने? हाँ। पकड़ा गेलै तऽ आब उ सीधो भऽ जेतै। बड्ड मारि जानकी, मारबै जे छै बेते देह बेत जाके ओ डंटा दारि लऽ देबै कऽ ओकरा। आ तेना के साँप जकाँ मुँह के थुड़ि दिहैत जेकरा दोबारा जे एहि गाँव आबे के फेर दोबारा नाम नहि लेतै तऽ आँय? जेल में ढुका देबै, सड़ा वएह देके ने। ओकरा। हम्म? मारबो करबै। मारैत मारैत हालत खराब के- लोक केना केना के बच्चा के लोक पोसै छै, पालै छै, की करै छै आ ई की कहै छै, अबै छै उठा कऽ लऽ कऽ चलि जाइ छै, मपने मे बच्चा अबै छै। ओकरा एक आँय? नाना याद आबि जेतै, तेहन जगह धर मारबै ने। आरो लोक सबके सुनू कहथुन ने। आ हमहूँ जाइ छियै अहूँ कुछ कहै आदमी के लए। कहने आउ, बोले नहि आउ। जानथिन? बुझि गेलियै? आ हम पहुँचै छी ओते। हँ तऽ बुझलियै? हमरा कनि जरूरी काज छै, ओ काम अरे हम जरूरी करै फरूरी के छोड़ू, अखन लोग इमरजेंसी। सबके, हँ तऽ सुनू तऽ, सबके कहने आ तहन चलि आबै जरूरी नहि, छी। अखन जे पकड़ायल है चोर। तऽ आउ पकड़ायल जल्दी, है चोर दू चारि तऽ गो लोक लग। सबके बजेबै तखन ने। हँ, आउ। अकेले जाइ छथिन तऽ अकेला में ओ की लखने हिनको सुंघा कऽ आरो हिनको आदमी है ओतऽ, ध्यान नहीं है कि अकेले कहीं धरा जाए। धेने छै। और आदमी पकड़ने है। अच्छा। हल्ला भेलै, हम दौड़ले जाइ छियै। हँ तऽ धेने छै तऽ नीक बात छै। आरो जते टोला मोहल्ला के जते छै, खेत पर अखन सब चलि गेल हेतै, से टाइम छै, घरमे कोइ हेतै नहि। आउ, जानखिन? जाउ जाउ जाउ, देखियौ तऽ जाके हम चलियौ हँ ओकरे तऽ लग। हम तऽ जेबे करै छियै आ हम कहबे करबै, किया देखो गोरा के बच्चा छै कि बच्चा सबके छै से ठीक, पहिले ठीक। कहब। बाप, जेने जाइ छियै तेने एके चर्चा चलै छै, एके चर्चा दिन राति चलै छै। वेशभूषा पूरा बता रहा छोड़ है। दियौ ना हमरा, हमर जाओ, घर एम्हरे जाओ। छी। अच्छा अच्छा, सुनो सुनो, हाँ। मरे अच्छा का हुआ क्या कि मिल पकड़ गई, लेने? हम तो लोग के सामने ही ले जा रहे हैं। एक बात बताओ, ये अपना गांव का लग रहा है, तुम्हारे गांव का? अरे उधर मुंह करो, उधर। छियै। है की बात करै छी सर? आँय, ई वेशभूषा देखने से अहाँके नहि लगैया जे हमरा डॉट गाँव हुआ के है हमको, डॉट हुआ है, इसीलिए हम पकड़ के ले जा रहे हैं। प्रूफ हो गया ना? अच्छा, एक बात बताओ, ये बच्चा तुमको मिला कहाँ? हमर बच्चा छी। फिर फिर झूठ बोलोगी? है ए, देखने से लग रहा है इसका बच्चा है? तोहर बच्चा छी? आँय, तोहर बच्चा छी? खेल खेलै छी, अखनी पकड़ के ये हाथ में चारि सही सही बताओ, नहीं तो फिर दोसर के इतना बच्चा रहती- डंडा लगेगा ना। देखियौ। यौ सर। दोसर के बच्चा रहती तऽ कनितिये रोतियै ने हमरा कोरा में, हमर बच्चा छै। काना वा नहि कानो तोरा ये की सबके लत पास लगाई ना हुई है? है ना? अच्छा, एक बात एहन एहन बताओ। जादू मंत्र रहै चलो छौ जे ठीक है, बच्चा के मान नहीं गए मारि कुछ लै देर छी। के लिए कि तुम यही गांव के हो, तुम्हारा ही बच्चा है, तो तुम्हारे पास कुछ प्रूफ है? आइडेंटिटी कार्ड, यौ आधार sir. Card, PAN card, sir. कुछ? सर सर, केला झूठे के अहाँ अपन समय व्यतीत करै छी। एकर देखै छियै भेष भाषा, रंग रूप, मुंह कान से लागि रहल छै कि जे ई बच्चा चोरनी छै। ठीक है, चलो, एक आदमी से प्रूफ मिल गया। हाँ। अब आगे चलते। अगर हालांकि आगे चलो कोई पूरा बोल दिया गाँव कि के लोग नहीं उएह है, बात कहत। हाँ। तब देखो हम क्या करते हैं। थाना ले जाकर के इतना मरवाएंगे ना तुमको। हमरा जाय दो ना घरे। घर घर जेतै घर। मारेंगे ना। अच्छा, अरे यही है लड़का, बच्चा सुनो, चोर। इधर सुनो, हाँ सर। ये तुम्हारे गांव का है? अरे ये नहीं मेरे गांव का यौ नहीं है सर। अब बताओ, जब तुम मेरे गांव के नहीं, इस गांव के बाद है, मुसरा के बाद मेरा गांव है। ये अलग गांव का लग रहा है, बच्चा चोर है ना? है। कहाँ से बच्चा ली है? पूछिए सर इससे, दू डंडा दीजिए ना सर। बोलना बोलना। नहीं नहीं सर ई छोड़ो, पकड़ो तो तुम्हें। हाँ हाँ ये यही है। लाओ ना। ए, ए, रुको रुको, अभी नहीं मारो, आगे तो हम उसको जो करेंगे सो तो करबे करेंगे। अब ये बताओ, बच्चा चोरी क्यों करती है तू? हाँ? क्यों करती है बच्चा चोरी? गैंग है तुम्हारा? कोई कहता है, ऑर्डर देता है? हाँ सर, सबका सर, गैंग इन लोगों है। का गैंग होगा, बड़का बड़का गैंग होता इसी है। देश का है। अरे हम तो तैनात रहते हैं बॉर्डर पे, तो एक को तो आने ही नहीं देते। ये चोरा आती है छै। तो लोग कैसे? गे एक औरत अरे भेला बाबा, के बाबा। बाद तू एक औरत के गोद हमको लग रहा है सुन बच्चा जाइ मारो छै। नहीं। दयानंद मारे। के चीज है। हम न बेचै छी, हमर बॉस बेचै छै। तो बॉस अब बॉस का देखो, नाम क्या अब है? बच्चा बेच रहा ना। चलो सर ये सबका गुरु है, गुरु गुरु है सबका, ये आइ, हमको लग रहा ई है बच्चा कतऽ से उठेलही? सब ग्रुप है। आप आप बहस इसके साथ मुसरा नहीं कर- गांव से। बे, मुसरा गांव से लिया है। अब बताइए सर। आप वैसे भी सुनने में आया था, हमारे माँ फोन की थी कि मुसरा में 3 ठो चोरी हो गया। अब देखिए चौथा को ले जा रही थी। सर तीनों बच्चा के ही चोरा चोराई होगी तो। चोराई होगी। हाँ सर, इसको ले चलिए। कुछो नहि, एकरा लऽ चलू थाना में, एकरा एत मार मारम जे सारा पोल खोलत। आ वो नहि तो हम तऽ एकरा थाना पुलिस वाले को हवाले करिए तहन देंगे। एकरा फांसी के सजा चल दिअ। चल बच्चा चोरी कर। सर छोड़ दियो ना, आब हम बच्चा चोरी अब नहीं करेगी, मतलब हम समझ गेली, हम समझ गेली जे अब गलती तो भेल। हम अखन तक वैसे भी फौज है, सर के थाना को बच्चा- हवाले करेंगे तुमको, तब पता चलेगा। एकरा अखन तक बेसी कहाँ कैलिए? 40 टा बच्चा। बताओ बताओ, इसका गैंग, इसका मतलब है। 40 टा बच्चा। अब सब गैंग पकड़ा जाएगा। चलो तो सुना छन, 40 गो मौगी के कोइ के सुन गई, सारा बच्चा औरत भऽ चुराने से क्या फायदा होता है? छछनी छियै। क्या कर दिया तू लोग? हमर बॉस हमरा पाइ दै छै। अच्छा, आप बॉस को बुलाते हैं, उसके बाद बांस करते हैं। हमर बॉस किडनी फेफड़ा निकाल के बेचलक। बताओ तो।